कोरोना विशेष में स्वागत करै छी। बात करी तऽ धनुषा में सेहो संक्रमित सब बढ़ैत जा रहल छै। आइ 2 गोटे बढ़ल छै। एहि हिसाब से बात कयल जाय तऽ धनुषा के 5 गोटे में कोरोना के संक्रमण देखल गेल छै। धनुषा में जाहि हिसाब से व्यवस्थापन कयल गेल छै, क्वारेंटाइन के बात करी या आइसोलेशन के बात करी, तऽ विभिन्न किसिम के उपराग पाबि रहल छी। व्यवस्थापन पक्ष केहन छै ओहिमे विपक्षी सबके बात करी तऽ विपक्षी दल सब छै तऽ ओ सब केना के देख रहल छै? जाहि हिसाब से प्रदेश सरकार तैयारी केने छै, स्थानीय तह तैयारी केने छै, एकरा कोन रूप में लऽ रहल छै विपक्षी दल सब? आइ विपक्षी एक गोटे नेता तरुण दल नेपाली कांग्रेस के भातृ संगठन तरुण दल धनुषा के उपाध्यक्ष राकेश विक्रम साके जनकपुर से। राकेश जी, स्वागत करै छी कोरोना विशेष में। जी नमस्कार, धन्यवाद। शुरुआत में बात करी जे कोरोना रोकथाम आ नियंत्रण के लेल जे प्रयास भऽ रहल छै, सब केओ अपन अपन ठाम प्रयास कऽ रहल छै। धनुषा में केंद्रित होबऽ चाहै छी। धनुषा के जे तैयारी, पूर्व तैयारी जे सब कयल गेलैया, कियाकि पूर्व तैयारी तऽ 2 महीना से चलि रहल छलैया, आब छै ओ पूर्व तैयारी भेल के अवस्था में आब की भेलै कि संक्रमण आबि रहल छै, बढ़ैत जा रहल छै। तऽ तैयारी जे हिसाब से कयल गेलै तेकरा कोन रूप में लऽ रहल छी अहाँ सब? समग्र में आब लगभग अपने के 4-5 महीना भऽ गेलै विश्व भर में जे कोरोना महामारी कोविड-19 के जे त्रास भेलै, दिसंबरे से शुरू भेलै, कहाँ तक नवंबरे में देखल गेलै, लेकिन दिसंबर से चाइना से शुरू जे भेलै अभी तक 5 महीना में बीच में धनुषा के डायरेक्ट अपन देश के बात करी तऽ हम तऽ लगभग 55 दिन से लॉकडाउन के फेस कर रहल छी। अपने के चैत 12 गते से जे लॉकडाउन शुरू भेलै, तऽ हम सब अभी लॉकडाउन के अवस्था में बीच में 55 दिन लोग काटि चुकल है। आब तैयारी उयारी के बात करबै तऽ एहन कुछ तैयारी केकरो तरफ से किछु नहि भेल छै ओहन खास करके। एगो अपन सामान्य अपन एगो हाव भाव मात्र देखैले छै सरकार अपन। अहाँके एगो पूरा देश में अगर बात रहल जाय तऽ लॉकडाउन के अलावा, लॉकडाउन के जे निर्णय कयल गेल छै ताहि के अलावा कोनो भी सरकार किछु नहि कऽ चुकल छै। ओ आब कनि कनि अहाँ कहबै पैसा निकासा करले छै, क्वारेंटाइन के बात करबै, सीमित मात्रा में जे 2-4 गो 5 गो 10 गो बेड तैयार करले छै। तऽ ई एकरा सबके हमसब जेहन किसिम के विकराल अवस्था छै एहिमे कनिको भी तैयारी के हिसाब से एकरा कहले नहि जा सकै छै। किछो तैयारी नहि छै, बहुत भयावह स्थिति छै। एगो भूगोल के हिसाब से, एगो वातावरण के हिसाब से, आ एगो हमर सबके की छै कि सब दिन से हमसब अंतिम में पड़ि जाइ छी। हमर सबके देश के जनसंख्या नहीं ताहि लेकर के जे एते दिन हमसब सर्वाइव कइरो लेली 5 महीना, और जे कनिका बढ़ियो श्रेणी में दोसर कंट्री से कनिका बेटर अवस्था में जे छलियै से ऑटोमेटिक हमर सबके भौगोलिक देन छै, हमर सबके विगत के पहचान इतिहास अवस्था छै राज्य के, ताहि लेकर के बचि गेलै। मतलब अगर सरकार के बात करी तऽ उनकर दायित्व अगर उनकर भर पर रहल जैतियै तऽ ई न विगत में कंट्रोल कऽ पौले एते समय मिलला के बाद, न आगामी कोनो कंट्रोल करे के कोनो ओहन ठोस नीति योजना सब देखल जा रहल है। आ खाली अपन धारा टारे वाला काज सब मात्र भऽ रहल है। न क्वारेंटाइन के बढ़िया सुविधा छै, पूरा देश भर में से अवस्था देखल जा रहल है। न क्वारेंटाइन में रहे वाला के खान पीन के अवस्था छै, विदेश से आवे वाला के बढ़िया से फिल्टराइज कऽ चुकल है। खुला सीमाना भेला के कारण ताहि किसिम के ओकरा घुसपैठ रोक पा रहल है। लगायत के एहन विभिन्न समस्या सब है। सामान्य गरीब दैनिक जलाधारी वाला गरीब सबके खान पीन के अभाव ठीके छै। आब हम सब कते बात करी, 55 दिन से तऽ निरंतर देखे रहल छी, प्रत्येक सरकार के डकाइए रहल छी अपना हिसाब से, और जे व्यक्तिगत हिसाब से जे सक रहल छी खान पीन पुकाबे में, जनचेतना फैलावे में, आ जे और अन्य सहयोग कऽ सकै छी से। जी, तऽ अपने के लगे कि तैयारी कुछो नहि भेल छै से अपने कहि रहल छी? जी, तैयारी तऽ नहि छै। अगर एकरा तैयारी अहाँ कहल जाबै तऽ ओ तऽ स्वयं पत्रकार के एगो धाव धाव है, पत्रकार के एकदम अहाँके विचलित भऽ के एक गिलास गरम पानी नहि मिल रहल है। वीरगंज के अवस्था से चाउ चौखा के रहि रहल है। जनकपुर में अहाँ सबके सहमित्र छै पत्रकार एगो सेहो अस्पताल में छै, 2 दिन से जे अस्पताल में छै अहाँके, ऐसे बढ़िया तो अपन घर में क्वारेंटाइन ओकरा कऽ देती न। डॉक्टर एकटा जाइ छै, पत्रकार सब कोरोना संक्रमित नहि होतियै, जेना वीरगंज के बात करी चाहे जनकपुर के बात नहि, तऽ जे आइसोलेशन कक्ष के भीतरका अवस्था की छै ओ पता नहि चलती। नहि, विगत से भी पता चलते छलै, लेकिन कनिका और प्रष्ट भेलैया, कनिका और प्रमाणित भेलैया ठोस किसिम से, लोक के बुझले छै, कनिका और विश्वास गतिलो भेलैया कि जे अवस्था छै वास्तव सरकार के से देखल गेलैया। नहीं तऽ अन्य समय में भी सेहे अवस्था छलै अहाँके। नहि, पूरा झाड़ा टारे वाला काज भऽ रहल है अपने के। कहीं भी कोई माई बाप हम सब नहीं देख रहल छी, अभावक विहीन छै, स्थानीय होइ, प्रदेश होइ, केंद्र होइ, सब एकदम चिर निंद्रा में सुतल छै। जनता बहुत विकराल अवस्था में छै। हम सब ई अहाँके विरोध के माध्यम से नहीं, लेकिन जोन अवस्था से हम सब गुजर रहल छी, बहुत दुख लगैया ई सब चीज में। हालांकि काल्हि के भेल ई हमर सबके देरी तक ले गेल रहे, ऐसे कोई सुरक्षित नहीं है। काल्हि भेल ई हमरो साथ भऽ सकै छै, अहूँ के साथ भऽ सकै छै, तऽ दुख तऽ लगबे करी है, धकधका रहिए रहल छी। लेकिन जे वास्तविकता बात छै ओहिमे हम सरकार जे काज कर रहल है ओहिके सम्मान करे लागी तऽ कनको पछाड़ी नहीं हेती, लेकिन वास्तविकता बात छै जनता के बुझे पड़तै कि सरकार लगभग टोटली फेलवर छै। अपने के अपने के ई लागि रहल छै कि एकटा तऽ अपने कहली कि तैयारी नहि छै। जँ प्रदेश, केंद्र आ स्थानीय तह के जँ बात कयल जाय तऽ के बेसी तैयारी में सपोर्ट केलकै, एकर सपोर्ट बेसी देख रहल छी अहाँ धनुषा में? नहीं, अब अहाँके उ एगो सारा देश में जे एगो सामान्य अपन जे काज है, स्थानीय निकाय सब, ब्यूरोक्रेट सब विगत से है, एगो प्रशासन अहाँके कनि सख्ती कऽ के जे लॉकडाउन करले छै ताहिसँ कनिटा बचाव भेलै। दोसर जे किछु स्वास्थ्य कर्मी सब अपन अपन जगह पर जे काज कर रहल छै दिन राति कटि के, तिनका सबके वजह से कनि लोकके राहत मिलल छै। नहि तऽ ओहिके अलावा अपने कहबै तऽ कहियो मापदंड की छै? 55 दिन भऽ गेलै, गरीब दैनिक जालाधारी वाला के खान पीन के की छै? जम्मा 55 दिन में एक दिन सरकार के, हम अपने वार्ड के बात करी, नगर पालिका के बात करी, ते एकोटा क्वारंटाइन अभी तक ले जनकपुर धाम उपमहानगर पालिका सुचारू न नहीं कर पायल छै। एगो स्वास्थ्य के नाम के लागी बहुत विरोध पर जनकपुर धनुषे के 18 गो गाँव पालिका नगर पालिका में से 17 टा के क्वारंटाइन कनी कनी बनलो छलै, तऽ जनकपुर उपमहानगर पालिका में क्वारंटाइन नहीं छलै। बहुत विरोध के बाद एगो प्राइवेट स्वास्थ्य अस्पताल के तुरंत तुरंत विज्ञप्ति मात्र जारी करे के हिसाब से एगो विज्ञप्ति जारी कर देलकै। ओहू में गेला के बाद की अवस्था है, न एकोटा आदमी के आदमी छै ओतऽ, न कोई रेख करे वाला है, न कोई खान पीन दै वाला है, तऽ क्वारंटाइन में से अवस्था भऽ गेलै। दोसर अहाँ अगर कहबै तऽ प्रशासन जे है रोड पर अपन जे काज कर रहल है ओहिसँ कनिटा लॉकडाउन में जे पालना भेल है, ओहिके अलावा खान पीन में भी विगत 55 दिन में जम्मा 1100 के एगो पोका एगो परिवार के मिलल छै, ओहो छनौट कऽ के, सम्पूर्ण लोक के नहि, सम्पूर्ण जनता के नहि, सीमित लोक के हरेक वार्ड में, ओहू में काखा पाखा कऽ के मतलब अपन पराय ओहू में वोट के हिसाब से छाँटि के विगत बहुत जगह पर से किस्म के बात अलै कि तू हमरा वोट नहीं दिले तोरा हम कला दियो, आ उ जे देलियो छै तऽ उ 10 मतलब 1100 के जे पोका छै 15 किलो 4-5 कोई के परिवार छै, तऽ 55 दिन भऽ गेलै। और अभी तक अपने के प्रश्न बता दी कि हमरा सबके जे अवस्था छै पूरे अंतर्राष्ट्रीय के भी जेना हम सब स्टडी कर रहल छी, अपना गाड़ी में सारा देशवासी देख रहल है, बुझि रहल है, एकर कोनो एग्जिट प्लान नजर नहीं आबि रहल छै अभी तक ले। मतलब भऽ सकी कि 55 दिन हमर सबके भी शुरुआतो नहीं भेलै, 2 महीना बाद जाके पता चले कि हमसब आब शुरुआते कर लिए और 1 साल काटे पड़े, 2 साल काटे पड़ते, कि 6 महीना काटे पड़ते, से वास्तविक अवस्था से लोग बुझि नहीं पा रहल। आ जखन खर्च के बात करी तऽ प्रदेश सरकार के बात करी या केंद्र सरकार के बात करी या स्थानीय के बात करी तऽ कहै छै तऽ करोड़ों रुपया खर्च कऽ देलियै। नहीं तो उ तो ऊँट के मुँह में जीरा के बराबर छै। अपने के करोड़ रुपया खर्च कर देली, जनता लग की पहुँचले, हम तऽ अहाँके वही के बात बतायब ने। जनता लग एगो क्वारंटाइन, एगो बेड, एगो चादर नहीं छै, एगो तकिया नहीं छै, एगो लोटा नहीं छै, एक गिलास गरम पानी नहीं छै। ओकरा घर में जाय के लागी एगो जम्मा विगत कहि रहल छी प्रत्येक वार्ड में जहाँ 5000 जनसंख्या है तो उनमें 200 आदमी के, जोन में जोन वार्ड में 5000 जनसंख्या है तो उनमें 50 टा आदमी के जम्मा 1100 के अभी तक ले खाद्यान्न सामग्री के पोको आयल छै। ओहि के अलावा न सैनिटाइजर सबके लागी कुछो गेल छै, न कथी कहिए और अन्य सामग्री कोनो सरकार के तरफ से विगत 55 दिन से गेल है। जम्मा फिर से क्लियर बुझि जाय कि सरकार करले की छै, तीनू सरकार मिलके केकर की रोल कोन छै हम नहीं जाने चाहै छी। लेकिन जनता के हिसाब से अगर कहबै तऽ बिचली तऽ लोक छै, हमसब डेवलपिंग कंट्री छी, हमरा सबके देश में तो हम दैनिक जलाधारी पर दिन में कमैलक खैलक एहन तऽ बहुत लोक है। विगत 4-5 दिन से अवस्था देखल चलि गेल छलै, विभिन्न संचार मीडिया में पता चलै, कतौ भोग के लागी लोग त्राहिमाम छै, कतौ अहाँके ओहि किस्म के मध्यस्थता नहीं भऽ रहल छै, अस्पताल जाय के तऽ केना जेतै, इलाज कराबे के छै तऽ केना जेतै, स्वास्थ्य क्षेत्र में ततबे अभाव देखल जा रहल है। सारा ई प्रदेशे में मिला के हमर सबके क्षेत्र में सर्किल में एगो जनकपुर के प्रादेशिक अस्पताल छै, ओहि प्रादेशिक अस्पताल के आइसोलेशन करते करते कहते कहते अभी तक ले ओकर आइसोलेशन ओहि किस्म के कारगर छै। जेना अपने कहि रहल छियै कि ने प्रदेश सरकार ने केंद्र सरकार ने स्थानीय तह केओ नीक से काज नहि करै, कोरोना रोकथाम नियंत्रण के लेल प्रयास के बात हुए, चाहे जे गरीब है जे असहाय है तिनका सबके सहयोग के बात हुए, राहत के बात हुए, ओहू जब कोनो काज नहि कर सकलै या जते चाही यथेष्ट काज कर सकलै से अपने कहि रहल छी, सब फेलियर भऽ गेलै से कहि रहल छी। जखन विपक्षी के बात करी तऽ अहाँ सब तऽ विपक्षी छी, चाहे केंद्र में होय चाहे प्रदेश में होय, तऽ विपक्षी के काज होइ छै कि दबाव देबऽ के, नहि सबके अभिप्रेरित करऽ के, ई काज करू, एकटा दबाव सृजना करऽ के काज होइ छै ने। तऽ विपक्षियो सबके तऽ देखै छियै चुपचाप बैठल, कोइ नहि किछु बाजै छै, एना किया? नहि, एहन कोनो बात नहि छै। विपक्षी के वाला बात अगर करबै तऽ हम अहाँके प्रश्न बता दी कि 2, 4 गो 5 टा कामे छलैए लोकके करे के लेल अभी कोरोना अभी के संदर्भ में। तऽ हम फेर से बता दी कि सरकार एगो लॉकडाउन घोषणा के अलावा बाद बाकी एहन कोनो काम नहि जे सरकार अभी तक अहाँके करले होय। और विपक्षी के बात करबै तऽ हमसब निरंतर ढकढका रहल छी। व्यक्तिगत तौर से अहाँके हम बता दी, अगर स्थानीय अगर मेस संचालन नहि रही करले निःशुल्क वाला, स्थानीय अगर राहत वितरण नहीं रही करले, तऽ फिर से हम उहे बात बार बार जोड़े चाहब, सरकार के अगर जनता लग कुछ पूछल रही तो एगो लॉकडाउन घोषणा तऽ लोक अपने से पालन कर रहा है। ओहि के बाद राहत और स्वास्थ्य सब चीज में अथी फेलवरे भऽ गेलै। राहत के मामला में जम्मा ओ एगो 15-30 किलो के जे सरकारी मापदंड रहे 30 किलो के चावल देके, तऽ जम्मा 15 किलो अंतम तक अहाँके हर घर में एगो ओहो सीमित लोक के जे पुगलै। तऽ ओहिके बाद आब हमसब तऽ ई 55 दिन जे अहाँके लोक बितलै तऽ अहाँके हम बता दी कि स्थानीय नागरिक समाज, एतऽ के कुछ व्यापारी, युवा, अगर ओ सब प्रत्येक 25 वार्ड में जेना देखल जेतै तऽ एतऽ के जातीय संगठन सब भी अगाड़ी रहलै, दैनिक रूप से खाना सब अहाँके दुनू टाइम बटलकै, राहत सब पुगलकै। तऽ ओ सब अगर नहि रही पुगलै तऽ खान पीन पर भी अभाव भऽ गेल रहितियै। अपने जेना कहि रहल छी राहत वितरण के जो बात कयल जाय तऽ राहत वितरण के बात करी, प्रदेश सरकार तऽ पैसा देलकै ने, राहत के काज छै, चाहे कोनो पार्टी के होय, कोनो पार्टी के जनप्रतिनिधि हुए ने, लेकिन ओतौ की भेलै कि अपन कार्यकर्ता के प्राथमिकता देल गेलै, चाहे ओ कांग्रेस के बात हो, चाहे तत्कालीन राजपा होय या तत्कालीन सपा हुए ने, तऽ कोनो भी पार्टी से जीतल हुए, लेकिन कतौ ने कतौ अपन कार्यकर्ता के अपन वोट के प्राथमिकता देल गेलै ने, सब पार्टी केलकै। एहिमे तऽ कांग्रेस अछूता रहि गेलै से बात तऽ नहि रहलै। नहीं नहीं, तऽ अभी के समय में हम अहाँके प्रश्न अहाँ हमरा सबके अगर एगो विपक्षी दल के हिसाब से भी अगर हमरा अहाँ देख रहल छी तऽ ठीके छै, हमसब छी एगो, तऽ ओ हमर सबके एगो लोकतांत्रिक पद्धति के एगो हमर सबके दायित्व छै एहि किस्म के विरोध ढकढकाबै के। लेकिन अभी जे ई संकट और ई महामारी छै, कोनो एगो पार्टी, कोनो एगो समुदाय, कोनो एगो बाउंड्रीए नहि छै, पूरा विश्व में अहाँके पूरा विश्व के 6 अरब जनसंख्या है, ओ सारा लोग ऐसे पीड़ित छै। 230 टा से ऊपर देश अहाँके एहिके लॉकडाउन एहन विश्व में कहियो नहि भेल छलै, न फर्स्ट वर्ल्ड वार में न सेकेंड वर्ल्ड वार में, जे एहि किस्म के लोक अपना अपना घर में बंद भऽ जाए। तऽ बड़का से बड़का शक्तिशाली परमाणु वाला देश सबके अवस्था तऽ और ज्यादा खराब छै, जे बहुत छोटे देश सब सेहे सब तनका गन्ना में डाटा में अभियो ठीक भेल जा रहल है। हमसब वही पे भगवान भरोसे छलियै, लेकिन आब बीच में जेना जे देखल गेलै तऽ हम फिर से बता दी, प्रशासन लॉकडाउन के अलावा और बहुत चीज एहन के कमी कमजोरी बहुत समय फैलल देखल गेलै। जेना अहाँके अब 10 गटा समय जे रुकल रहै तकरो सबके नहि बितरा पड़लै, मतलब नहि बितरा पड़लै, सिस्टम से नहि बितरा पड़लै। लेकिन नहि तऽ आइयो जे अहाँके पैसले यऽ तऽ अनाधिकृत रूप से जे पैसे छलियै बीच में, सेहो सब तऽ मुख्य कारण छै ने। हमर 2 नंबर प्रदेश में जे आइ बीरगंज में ई अवस्था भेलै और ई जनकपुर में ई अवस्था भेलै, कुछ कुछ जगह पर अहाँके लुकल छिपल लोक सब मिललै, तऽ तहू सब पर जे एगो स्टैंड लेबे के चाही मुख्यमंत्री के, प्रदेश सरकार के अगाड़ी आबे के चाही। ठीक छै, प्रदेश सरकार ई कहती कि हमरा पास बेसी अधिकार न हबे, ई हबे, लेकिन अन्य प्रदेश सब में भी तऽ 2 नंबर प्रदेश से बेसी शुरुआत के क्रम में अहाँके 1 नंबर प्रदेश में फैललै, अगर यदि अपने के जानकारी होय तऽ। लेकिन 1 नंबर प्रदेश ओकरा एगो लिमिटेशन में रोकलकै, 1 नंबर के प्रदेश के सरकार के पास भी तो ओतबे अधिकार ओतबे स्रोत साधन। मतलब अपने ई कहऽ चाहै छियै जे पिछला समय में एकटा निर्णय भेलै कि जठी के नाका सँ जे सब भारत फसल छै नेपाली सब या कहीं धनुषावासी सब, तऽ हुनका सबके जठी के एकटा नाका सँ आबऽ देबै, से पिछला एकटा निर्णय भेलै, आइ से शुरुआत भऽ गेलै। तऽ अपने के लगे छै देर से भेलै, देर से भेलै, गलत छै से कहि रहल छी? नहीं नहीं, ई निर्णय गलत कहि हम से नहीं कहलियै, अपने शायद बुझि नहि पयली जे ई एते दिन भेला के बाद आब जे शुरुआत भेलैया तऽ इहे चीज शुरू से कऽ के ओकरा सबके अगर व्यवस्थित ला के क्वारेंटाइन जिम्मेवारी रूप में देल जैतियै तऽ ओ ओते नहि फैलती। लेकिन घुसपैठ जे भेल छै ने अभी तक आयल नहि छै, आयल छै से सब मुख्य कारण छै प्रदेश नंबर 2 के अवस्था खराब करे के। आइ जे ई अवस्था हवा से वहू जगह पर सरकार चुकि गेलै, अहाँके बॉर्डर के बकायदा बढ़िया से रेखी देखी नहि कऽ पौले, अहाँके खुला सीमाना के फायदा उठा के चारू बगल से विभिन्न किस्म के अहाँके आइयो जे घोरघास मिललै तऽ सेहो मुंबई से लुकी छिपी भऽ के आयल है, बीरगंज में अत्यधिक मिले वाला सब लुकी छिपी और सब बॉर्डर के फायदा उठा उठा के आयल है, तो ओकरो बढ़िया से रोकि देख लेती सरकार एगो समय पर वैदेशिक रोजगार से आए वाला एकरो सबके फिल्टराइज कऽ पैतियै तऽ हमसब ई पहिलको चरण नहि देती। लेकिन आब तऽ अवस्था और खतरनाक भऽ गेलै। आब ई कहाँ छै, कतऽ छै, केना छै, आगामी भविष्य किछु हमरा सबके समझ में नहि आ रहल। लेकिन अभी के भी अवस्था सरकार आक्रामक और विरोधी हिसाब से नहि बाजि रहल छी, लेकिन हमरा सबके बहुत ज्यादा भीतर से दुख छै, जनता के भय छै। ई कनका फेर से अभियो अगाड़ी आबे कि हम सरकार सबके ई जानकारी करा देबे चाहबै कि मेयर, मुख्यमंत्री या मंत्री आ केंद्र सरकार जो कोई बुझैत होतै कि हम अपना घर में बैठ जेबै तऽ ई अगर हमर टोल समाज में अलै तऽ ओहिसे हम अछूतो रहि जेबै, हम बीमार नहि पड़बै, हमर घर परिवार के लोग के नहि बिगड़े पड़तै, तऽ ई हुनकर सबके गलतफहमी छै। न पैसा काज दै वाला छै हुनकर सबके, न पावर काज दै वाला छै। समाज में मार्केट में खाद्यान्न सामग्री के आपूर्ति नहि रहि गेल छै, रोजगार लोग के खत्म भऽ गेलै, बहुत विभिन्न किसिम के दिक्कत छै। हम फेर से कहै छी, हम बेसी आक्रामक भऽ के, हम बेसी अभी विरोधी हिसाब से, हम सब साथ में छी, हमरा सबके जोड़ू, हमरा सबके कहू, कैंपेनिंग मास टेस्टिंग करे के शुरू करू और जनचेतना फैलाओ अहाँ सब। लेकिन रोड पर आओ, खाली विज्ञप्ति, खाली विज्ञप्ति, खाली मीडियाबाजी, खाली निर्णय, फोटो घिचा लै छी, क्वारेंटाइन कर रहल छी, एतऽ ई निर्णय कर रहल छी, एतऽ ई निर्णय कर रहल छी। लेकिन जब पैसा निकासा करे के बात अबै तऽ केहन जगह पर पैसा निकासा अहाँ करै छी, जोन जगह पर इजिली ओहिमे के जतेक काज कयल गेलै ओहिमे विपक्षी के साथ लऽ कऽ हुनका सबके राय सलाह सेहो लऽ कऽ, सलाह सब सेहो लऽ कऽ आगाँ बढ़ऽ के चाही। नहीं, तेहन ओपन माइंडेड सरकार नहीं कहीं पर देखल गेलै। कम से कम एहन अवस्था में इमरजेंसी के पीरियड में तऽ नहीं होबे के चाही, लेकिन एहनो समय में अहाँके बहुत संकीर्ण सोच ओकरा समय देखल जा रहल है। कि आब हम एगो नगरपालिका के बात करी तऽ हम अहाँके प्रश्न बता दी कि हम ई विरोध के हिसाब से नहीं कहै छी, एतऽ की संकीर्ण सोच छै पीछा पड़ि जाबे के कारण में। कि अभियो अंचल अस्पताल के भ्रष्टाचार के खबर सुनैत होबै, खाद्यान्न सामग्री में भ्रष्टाचार के खबर सुनैत होबै, किट डुप्लीकेट आ गेलै ओहिमे भ्रष्टाचार के खबर सुनै छियै, जे चाइना से किट अलै ताहिमे भ्रष्टाचार के खबर सुनै छी, पीसीआर मशीन डुप्लीकेट छै ताहिमे भ्रष्टाचार के खबर सुनै छियै। तऽ ई अवस्था कते लाज मर्दो छै अहाँके। अंतर्राष्ट्रीयकरण अगर होय तऽ एहन अवस्था में हम सब कथी के पछाड़ी भागि रहल छी, कोन मोह माया के पछाड़ी भागि रहल छी, जबकि हमरा सबके देहरी पर मृत्यु अहाँके एकदम ढकढकाबे चलि आयल छै। से समझ में नहीं आ रहल छै कि अभियो ई सब चीज अहाँके नैरो माइंडेड से बाहर निकलि के एगो ब्रॉड माइंडेड से सोचनाइ आवश्यक छै। और हमरो सबके जोड़ू, सबके अपना अपना जगह पर जोड़ू। और ई लड़ाई अहाँके अगर हमरा अहाँके जीते के छै तऽ ई अहाँ और हम अलग अलग नहीं लड़ि सकै छी। जब तक एक साथ हम सब नहीं अबै तब तक एकर लड़ाई नहीं लड़ल जा सकै छै। जी, अपने जेना कहलियै कि एकटा सीमा के बात करी, जे शुरुआत के समय में जहिया लॉकडाउन शुरू भेलै तहिये सीमा के व्यवस्थित करऽ के चाही, या ओहि किस्म के दूरदर्शिता हुअ के चाही नेतृत्व लग, कैलाकि सीमा कम्प्लीटली ब्लॉक नहीं कयल जा सकैया। आर्मी के राखि कऽ, सशस्त्र के राखि कऽ या प्रहरी के राखि कऽ संभवे नहीं छै, नुका के एबे करतै आदमी नहीं। तऽ एकरा व्यवस्थित संभव छलैया नहीं, सरकार कमी कमी कमजोरी व्यवस्थित कयल जा सकै छै, कैला नहीं। अहाँके सेना जे काज अखन शुरू भेलैया धनुषा में 1 लाख 1.5 लाख आब जे शुरू भेलैया से शुरू से शुरुआत से जरूरी छलै। अहाँके सेना है तऽ सेना कै लागी, सेना के ओ इमरजेंसी पीरियड से उतारे के चाही, ओ सब ट्रेंड छै, अहाँके डिसिप्लिन छै, मैनर में छै, स्रोत साधन छै, ओकरा सबके उतारि के बॉर्डर पर अहाँके 100 मीटर के दूरी पर जते नजर के अहाँके क्षमता छै तते दूर में रखि के और एकदम प्रॉपरली। अगर अभियो हम कहे चाह रहल छी, अभियो जे जठी से लाबे वाला निर्णय एकदम सुखद छै, लेकिन ओकरो एगो सिर्फ बकायदा ओ मतलब प्रेशर टारे के लागी लादी और जथाभावी समाज में अहाँके कम्युनिटी में बैठा देबै तो उ अवस्था बहुत खराब होतै। से तऽ नहि छै, मतलब पालिका सब में बुझा कऽ क्वारेंटाइन में राखऽ पड़तै, अनिवार्य क्वारेंटाइन में राखऽ पड़तै से निर्णय भेल छै। पालिका सबके जिम्मा लगाओल जेतै से निर्णय भेल छै। मतलब पर्याप्त क्वारेंटाइन भी तैयारी नहीं छै ने। क्वारेंटाइन समय न खान पीन मिल रहल है, न पानी मिल रहल है, न कोई सोच देखे वाला है, न बुझे वाला है, तो उ तो अपन अपन ड्यूटी और सैलरी पका रहल है, ततबे काज मात्र कर रहल है कि जे उ अपने अपनत्व एगो सोच के अभिभावकत्व सोच के फरक दिशा में भी कनका जे मतलब कहीं कतौ गड़बड़ छै तऽ ताहि दिशन जे मूवमेंट होबे के चाही छलै सार्वजनिक लोक के, आम नागरिक के, से दायित्व में कमी कमजोरी अभियो लोक में कनका ओहि किस्म के जे मानसिकता देखल जा रहल है से बहुत हमरा सबके ओहि चीज सबके देखला के कारण बहुत दुख लगैया। और हमसब आवाज छोड़ि देले छी तेहन बात नहीं छै, लागले छी। 40-50 दिन से राहत बांटली, जनचेतना फैलेली, ढक ढकैली, अहाँके खाना वितरण करली। अब तो 2-4 दिन से एहन अवस्था छै कि अपनो निकले में डर लगे, लेकिन फिर भी हमसब हाथ में हाथ बांटि के घर में बैठल नहीं जा सकै छी, हालांकि हमरा सबके हाथ में छितो नहीं छै। लेकिन बीरगंज से तुलना कयल जाय तऽ बीरगंजो में शुरू में किछु आदमी रहे, शुरुआत के समय में 3-4 गोटे एलै, तकर बाद बढ़ैत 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 अखन बहुत 100 के करीब पहुँचऽ लागल छै। बीरगंज के बात करी पूरा 2 नंबर प्रदेशे अहाँके, पूरा 2 नंबर प्रदेशे सबसे ज्यादा खतरा के अहाँके संख्या बढ़ि गेलै, जबकि ओते नहि। लेकिन ओतऽ की छलै कि नारायणी अस्पताल में 50 बेड के आइसोलेशन वार्ड बनाओल गेल छलै, ताहिके बाहेक कतौ नहि व्यवस्थापन कयल गेल छलै। गंडकी अस्पताल, गंडक अस्पताल जोड़े बात चलै छलै, लेकिन व्यवस्थापन के काज नहि भेल छलै। लेकिन आब भेलै 80 80 बेड के बनाओल गेलैए। लेकिन अपर झट जब बुझलकै कि देखियौ, हम सब ओते विकसित देश नहि बनाओल छी। गेल। आब एकरा जनकपुर से अगर रिलेट कयल जाय, जनकपुर के बात करी तऽ जनकपुरो में अखन 50 बेड के आइसोलेशन वार्ड बनाओल गेल छै। संक्रमित बढ़ैत जा रहल छै जनकपुरो में। तऽ प्रदेश सरकार के अखुनका काम करवाय ओकर तौर तरीका केहन देख रहल छी? तैयारी जे हुअ के चाही, एकटा वीरगंज से देख कऽ जे तैयारी हुअ के चाही जनकपुर में, से किया नहि भऽ रहल छै? नहि, प्रदेश सरकार अहाँके शुरुआत में बहुत डैशिंग रूप से आयल रहे कि जे संघीयता स्थापित भेलै, नया सरकार भेलै ने अहाँके, तऽ अपन मधेश अपन सरकार बहुत बड़का बड़का नारा दे के आयल छलै। लेकिन अभी जे अहाँ देखबै ने, ई सब अहाँके पीसी में और भ्रष्टाचार में लिप्त भऽ गेलै। ई सब कैला नहि अहाँके पैसा बहाली कर पा रहल है? एकर सबके संकीर्ण सोच कतऽ चलि जाइए अहाँके? ई कोनो विरोध और प्रत्यारोप लगाए वाला बात नहीं। हालांकि के लोग प्रमाण मनी है, अख्तियार अपन काज कर रहे, लेकिन प्रश्न बुझू, आ एगो अगर 1 करोड़ रुपया खर्चा है ने, तो ओहिमे 20 लाख रुपया कम से कम 20% पीसी जे ओकरा सबके सब दिन से आदत एगो बनि गेल है ने कि ओहिमे के ओ 20 लाख रुपया 25 लाख रुपया हमरा व्यक्तिगत अहाँके खाता में जे चलि अबै छलैया, ताहि किसिम के जे प्रवाह नहि भऽ रहल है, तऽ तहू पर ई सब पिछड़ि रहल है अहाँके। आब दोसर सरकार के बात करबै तऽ ओ ग्राउंड पर आबे के चाही ने। अन्य देश सबमे अन्य सरकार सबके देखियौ ने, अहाँके इंडिया के नमूना देख लियौ, वेस्ट बंगाल के सीएम सबके ग्राउंड पर तऽ आबि रहल है, लेकिन ई सब तऽ हमेशा रोना धोना करी कि हमरा सीडीओ नहि टेरैया, हमरा एसपी नहि टेरैया, हमरा हवलदार नहि टेरैया। तऽ तऽ आइए मुख्यमंत्री के एकटा स्पीच एलै है, मुख्यमंत्री के स्पीच एलै, ओहिमे तऽ हुनकर अपन जे जे काज केने छै, पैसा एते बटली ओते बटली, की की केली, बहुत चीज तऽ अपन कहने, तऽ बहुत काज के लिए कहि रहल छै ओ। अरे अहाँ हार्ड लाइनर, आब अभी हार्ड लाइनर हो ना, शुरुआत में बहुत हार्ड लाइनर छलियै और हमसब फैन छलियै मुख्यमंत्री जी के, लेकिन अभी अहाँके अहाँ ओ दुलो में जे पैसि गेल छी से बात नहि। अभी हार्ड लाइनर हो ना, हायर एंड फायर के नीति अपनाउ ना, ग्राउंड पर आउ ना। अहाँके अपन सीमित स्रोत साधन भी छै ने, दोसर प्रदेश जेते तऽ छै, दोसर प्रदेश तऽ अहाँ से बेसी करि रहल है कि अहाँ सबके पास विज्ञ न हबऽ, कि अहाँ सबके मानसिकता न हबऽ, कि सोच न हबऽ। अहाँ बहुत वीरगंज के प्रति अहाँके अपन होम टाउन भी छै, लेकिन वीरगंजो के अवस्था से है, अभी पूरा प्रदेश के अवस्था से भऽ रहल है। अभियो अहाँ सब दिन से नहीं बुझल छी ताहि किसिम से जे काज करे के है, न प्रदेश कर रहल है, न स्थानीय कर रहल है, न केंद्र के कोनो मतलब है। अब तऽ की कहू, बड़ी विचित्र अवस्था छै। जी जी राकेश जी, आब अंत अंत सेहो चलि आयल छी, तऽ अपने के की लगे, मतलब कतऽ कतऽ सुधार करऽ पड़तै? जैसे कि आब जे अगर धनुषा में अगर संक्रमित और बढ़ै छै तऽ हुनका सबके व्यवस्थापन कयल जाय, जेनाकि अखन आइसोलेशन वार्ड 50 बेड के मात्रे छै, ओकरा बढ़ाबऽ पड़लै, से तऽ बात तऽ उठि रहल छै, काज नहि भऽ रहल छै कोनो, तऽ अपने के सुझाव की रहतै? देखियौ, विभिन्न प्रदेश सरकार रोना धोना छोड़ो, हमरा ई कानून नहि हबऽ, ई एहन नहि हबऽ। अगर अहाँके मानसिकता स्वच्छ छै, अहाँ अगर जनता के बचाबे चाहै छी, दुर्घटना से उबरे चाहै छी, तऽ एहन कानून अहाँ बहुमत से भी अभी निर्णय करू, जनता अहाँके साथ है, विपक्षी दल भी साथ छै। लेकिन हमेशा झाड़ो टारे वाला, खाली विज्ञप्ति निकाले वाला, बेफजूल के चीज में समय खर्च नहीं करू, ग्राउंड पर आओ। और नहीं होइए तो हम अहाँके ई माध्यम से, हम प्रदेश सरकार हो या स्थानीय सरकार हो या केंद्र सरकार हो, हम सब आग्रह करे चाहबै कि हमरा सबके पास टीम छै, हमरा सबके पास बेसी हैंड्स नहीं छै, लेकिन कम से कम अगर जनकपुर महानगर पालिका के अहाँ सबके नहि होय तऽ हमरो सबके जिम्मेवारी दू, हम सब खटे चाहै छी। हमरा सबके पास अपन योजना है कि केना केना छनौट कयल जेतै, स्वच्छ मन से केना केना खाना पहुँचायल जेतै, केकरा स्वास्थ्य के आवश्यकता पड़िए, केना मास टेस्टिंग होतै, विभिन्न टेस्टिंग बढ़ाओ। और उहे है कि सर्वप्रथम एगो और जानकारी हम जनता के माध्यम देवे चाहबै कि हमर सबके अभी जे कनका अवस्था और ज्यादा खराब एहि लेकर के होतै, कैला कि जे पॉजिटिव देखल जा रहल है ओकरा लोग बहुत संकोच और बहुत अहाँके नेगेटिव नजरिया से देख रहल है कि कनका ओकरा अपराधी दृष्टिकोण से नहीं देखू कि बिरामी अहाँके कोनो अपराध नहीं छै। अगर केकरो पॉजिटिवो छै तऽ ओकरा ई माहौल हमरा अहाँके वातावरण क्रिएट करे पड़तै, सरकार के भी ओहि किसिम के, आम नागरिक के भी हम कहे चाहबै, एकदम सिंपल से सिंपल आम नागरिक के, सामाजिक सञ्जाल सब पर जे सब रहै छी हुनकर प्राइवेसी के भी प्रोटेक्ट रखियौ। और जे सब पॉजिटिव भऽ जाइ छै तेकरा प्रति अभी जे उ एगो अहाँके नफरत के निगाह से लोग देखी है और ओकरा जे एगो अहाँके हेला टाइप के भऽ रहल है, से सब नहीं होबे के चाही। कैलाकि बिरामी बीमारी केकरो भी फैल सकी है, काल्हि अहाँके फैल सकी है, हमरा फैल सकी है, हम अपन घर परिवार के सारा क्वारेंटाइन में रहते, एक दूसरा के अभी आवश्यकता छै आदमी के। एहिसे पहिले ई धरती पर एते ज्यादा आवश्यकता एक दूसरा के मनुष्य के कहियो नहीं पड़ल छलियै, कम से कम ई समय छै तऽ अभियो कम से कम। अगर स्थानीय तह के बात करी तऽ की कहबै, स्थानीय तह के केहन देख रहल छी काम करऽ के तौर तरीका? आब स्थानीय तऽ हम अपने से एगो बात पूछे चाहब, स्थानीय तऽ आब हमर सबके नगर पिता कहबाबे के दिन राति अहाँके स्थानीय तक के अहाँ जे 2 गो 4 गो 5 गो 10 गो जतना काम होई नहीं, हालांकि ओकर तऽ विभिन्न काम छलैया, बहुत क्षेत्र छै, अभी स्थानीय के पास तऽ काफी अधिकार छै ने, आ ओ तऽ प्रदेश सरकार जकाँ नया एस्टेब्लिश भी नहि भेल छै, अधिकार ज्यादा मिलैया, लेकिन ओकरा सबके पास भौतिक संरचना मैन पावर तऽ पहिले से है, सिस्टम उस्टम और काफी, लेकिन स्थानीय तऽ अहाँके और एते ज्यादा अभी एहन समय में भी, और खास करके जनकपुर महानगर पालिका के मेयर साहब तऽ और एते ज्यादा नैरो माइंडेड के अहाँके संकीर्ण सोच के लोग छै, अभियो ओ अहाँके फालतू के चीज में ओ सैनिटाइजेशन के नाम पर पानी में पैसा बहाय वाला काज करी है। एते दिन से हल्ला करैत करैत अहाँके प्रदेश सरकार कहलकै हम देब, तैयो ना अहाँके ई सब एगो डाटा तैयार कर सकी है, ना गरीब के खाना पुगा सकी है। एहि सब कमी कमजोरी के कारण की अहाँके प्रश्न बता दी, हम सम्पूर्ण जनता के हम बार बार कहि रहल छी, प्रश्न बात छै इमरजेंसी बेर में जे पैसा अहाँके कोष से जे खर्च करे पड़ि रहल है ने, तऽ एहिमे जो 20-25% मानू 3 करोड़ रुपया के एगो अनपन हिसाब आयल रहे राहत में, तो ओ 3 करोड़ के पर्याप्त सीधे 20% 60 लाख रुपया उनका निजी खाता में उनका कमीशन जाइ छलै। लेकिन अभी के समय में इमरजेंसी बेर में जो उनका सबके नहीं जा रहा है, ये हमारा आरोप नहीं है, हम खुला रूप से कह रहा छी, हम सब नजदीक से देख ले छी, नहीं जा रहा है तै लेकर के सब पंछुआ रहा है। और अभियो से मानसिकता में है कि जते कोष हमरा लग है, जते पावर है, तकरा बचा के रखू, खर्च मात्र ओहन किस्म से कर रहा है, चाहे क्वारंटाइन के व्यवस्थापन हो, हर जगह जहाँ जहाँ सेटिंग होते, बिल खर्चोट होते, बिल पास होते, चाहे सामान खाद्यान्न सामग्री में जहाँ जहाँ 20% 30% वाला खेला होते तहाँ मात्रे काम करते, चाहे आदमी मरत रहे जलत रहे, इनका सबके कोनो सरोकार नहीं है और ये रियलिटी है इनकर सबके। जी जी, बहुत बहुत धन्यवाद राकेश जी। धन्यवाद, धन्यवाद। दर्शकवृंद, ओ छलथि राकेश रोशन शाह, नेपाली कांग्रेस तरुण दल धनुषा के उपाध्यक्ष। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै कि जे अखन तैयारी भऽ रहल छै, जे किसिमके तैयारी छै, प्रदेश सरकार के बात करी, स्थानीयता के बात करी या केंद्र सरकार के बात करी, सब केओ केओ कतौ कतौ क्लियर रहलै, जेहन किसिमके तैयारी होबक चाही नहि भऽ सकलै। हुनकर आरोप छै कतौ ने कतौ भ्रष्टाचार कमीशन एहि सबमे लागल छै, जनप्रतिनिधि सब से हुनकर आरोप रहल। बेस, तऽ पुराना विशेषसँ छी, नमस्कार।